खेबै। आटा छियै आटा। के देलक? हैया ई घरवारी देलकै। तो आटा देलक? हाँ। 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 खेबै। आटा की करते उ? रोटी पका के खेते। हाँ, तऽ आओर दहक ने, रोटी पकेतै तऽ एक पौआ दबहक तब ने रोटी हेतै। आब की हमरा करबै? ठके चाहै छै। जएह देलकै वएह मे खुशी छियै, एतबी मे खुशी छियै, कोनो उतने बात आटा से क्या होगा? एगो लिट्टियो नहीं होगा। तेल मैं इसको रसगुल्ला बना लूंगा तो मैं तो इसको रसगुल्ला बना लूंगा। नहीं। ए बच्चा। हाँ, दू भैंस है। दू घरवारी छै? हाँ, वो दू वो बगल। यार ई हे, सच्चे कनि और आटा दियौ ने। ई सच्चे कमेटी बना। कनि और आटा दियौ ने, दू घरवारी छै, एते आटा से की हेतै? हाँ। हैं बौआ, कहीं ने मायके कनि आटा देतौ, एते आटा से की हेतै? कहीं कनि और दै लए। कनि तिल आ संक्रांति के दिन छलै, चूड़ा मुरही लय और देते तऽ जैतहुँ, पोतो पोती लए लऽ जैतियै। तो आदमी छै, गधा छै। हमरा कहते भिखमंगा तऽ ओ हो ने भिखमंगा। आटा किया देलै? आब की करियै, जएह देलकै सएह जाइ छी लए कऽ, जाइ छी, की करबै तऽ। जा जा, कर नहीं छु तोहार का। कते आदमी जाइ छी, घोरि कऽ पी लै छियै, आ की करबै तऽ। खेबै? नहि, हम कह ई छोड़ा के छियै? नहि नहि, एखन कोनो बात नहि। की करबै, हमरो गाममे बड़ दुख तकलीफ छै, ताहि दुआरे नहि आबऽ पड़लै। हमरा आरके तऽ धानो नहि भेलै। आ हमरा सबके कोइ दले नहि दै छै, ताहि दुआरे आबऽ पड़लै। एना आबि जा। की करबै? ओतऽ बैठल।